प्रणाम सब गोटे के। हम शांति चौधरी आइ मिथिला कल्चरल सोसाइटी यूके के भनसाघर में अहाँ सबके स्वागत करै छी। आइ हम होली के थाली बनबऽ जा रहल छी, होली के वेजिटेरियन थाली। होली के मतलब लोग कतेक चीज बनबै छै तकर तऽ कोनो सीमे नहि छै, लोक बहुत किछु बनबै छै ओकर तऽ कोनो मतलब सीमे नहि छै। तहन हम कोशिश केलियै हन एगो थाली बनबैके, तऽ आबै जइयौ देखियौ हम की सब बनबै छियै आओर केना बनबै छियै। मीटसँ शुरू केलहुँ, कहै छै होलीमे मिठास जे छै से बहुत जरूरी छै, तऽ हम मीठेसँ शुरू केलहुँ हँ। सवेरे भोरेमे हम जे छै से गुलाब जामुन बना लेलियै। आब अखन जे छै से हम देखियौ खीर जे छै से हम सेवइके बनबऽ जा रहल छी। तऽ खीरमे की केलियै, आधा तक दूध एकरा हम ऑलरेडी जरा देलियै हन, आ सेवइके जे छै से हम भुजि लेने रहियै घीमे। आ देखियौ एकरा जे छै से गिरा दियौ, किया तऽ कनि दूध जे जरा दै छै ने आधा तक, तऽ ओ जे छै से स्वाद बहुत बढ़िआँ होइ छै। आब देखियौ एकरा जे छै से कनि सीमे पर एकरा छोड़ि दियौ, ई काम अपन होइए। आ एम्हर चूल्हा हम चढ़ा देलियै, हलुआ बनबै छी, तऽ कहलियै कनि हलुओ बना लेल जाय होलीमे। तऽ एहिमे देखियौ हम जे छै से एहिमे कनि घीएके बेसी नाटक रहै छै, जतेक घी दियौ बढ़िआँ तऽ ओ बढ़िआँ हलुआ बनै छै, सूजीके हलुआ। तऽ 2 टेबल स्पून हम घी दऽ देलियै हन एहिमे। देखियौ 1 कटोरा हम एहिमे जे छै से सूजी दऽ देलियै हन। एना छै से एना छै से एकरा रोस्ट करैके छै, लाइट ब्राउन आबि जाय एहिमे तखन तक। दूध जे छै ठंडा दूध नहि दियौ, कनि सुसुम कऽ कऽ दियौ, बेसी गर्मो नहि लेकिन ठंडा भी नहि दूध दैके छै। जते तक एहिमे लागि सकै दूध। आब एहिमे जे छै से कनि हम चीनी, जते अहाँके मन करे जते मीठगर अहाँ खाइ छियै, हम 2.5 टेबल स्पून चीनी देलियै हन। होलीमे तऽ जे छै से एहिना जे छै से रंग बिरंगक लोक बनबैया, बनबैके कोनो अन्ते नहि छै कि की अहाँ बनाबी, कते बनाबी। भऽ गेलै, आब देखियौ लगभग भइए गेलै। आर एकरा जे छै से सेम कऽ कऽ एहिमे जे छै से 1 चम्मच आओर घी दऽ दियौ। घी बेसी दै छै तऽ कनि बढ़िआँ भेल। ई हलुआ हम जे छै से एकदम बढ़िआँ होलीके स्पेशल जे होइ छै विशेष हलुआ बना रहल छियै। खीर तामे अपन जे छै से हम सिम कऽ देलियै हन, पर धीरे धीरे होइ छै तऽ ओ बढ़िआँ होइ छै। कनि सिम कऽ कऽ ओकरा पकैयौ, दूधमे जे छै से दूध बढ़िआँ जकाँ जरि जाइ छै तऽ आओर स्वदगर होइ छै। भऽ गेलै। आ एहिमे जे छै से अहाँके जे ड्राई फ्रूट दैके मोन हुए, थोड़ा सा काजू, थोड़ा सा किशमिश, थोड़ा सा बादाम, पिस्ता, कोकोनट, डेसिकेटेड कोकोनट, थोड़ा सा जे हम इहो दै छियै थोड़ा सा। ई जे छै से इहो अहाँके अपन टेस्ट आनै छै हलुआमे, तऽ बहुत ही बढ़िआँ जे छै से एकर सब मिक्स कऽ के जे छै से बनबै छियै। तऽ देखियौ हलुआ जे छै से बहुत सुन्दर हलुआ गमकैए, खूब बढ़िआँ तैयार भऽ गेलै। राहड़िके दालि जे छै से एकरा जे छै से अपना सब दिस तऽ राहड़िके दालिके उला कऽ जे छै एकरा हम उला लै छी। एकरा जे छै से प्रेशर कुकरमे 3 से 4 सीटी लगा कऽ एकरा हम दालिके पका लै छी, तकर बाद हम तरकारी सब बनाबे। देखियौ ई खीर अपन धीरे धीरे बनि रहल यऽ स्लो आँचमे। ओ जहन तैयार भऽ जेतै तऽ ओहोमे कनि जे काजू किशमिश पिस्ता बादाम जे अहाँके पसन्द हुए अहाँ दऽ सकै छी। आब छै से हम परोड़क आलू परोड़क भुजिया आ कटहरके तरकारी कूकरमे हम संगे बनाबऽ जा रहल छी। किया बहुत किछु बनबैके छै तऽ 1 टू 1 बनबैमे बहुत ही आओर ज्यादा टाइम लागि जेतै। देखियौ हम परोड़क भुजियामे जे छै से कनि करकर बनेबै तऽ कनि तेल देलियै हन बेसी। आ एहिमे कूकरमे जे छै से हम कटहर आलू के तरकारी बनाबऽ जा रहल छी। कटहर हमरा एतै हमरा भेट गेलै फ्रोजन, ई लागै कि उबालि कऽ आ एकरा छै से फ्रोजन कयल रहै, तऽ ई हमरा पैकेट वाला मे सुपर मार्केट मे भेट गेलै। इजीली अहूँ सबके भेट जायत अगर फ्रेश नहि भेटैत हैत तऽ। आब देखियौ जे छै से एहिमे हम ई दुनू चीज चढ़ा देलियै। आब ई कटहरमे जे छै से हम ई सब चीज फोरनमे दऽ रहल छियै। सबटा चीज जे छै से एके बेर हम गिरा दै छियै। आब भुजिया आलू परोड़ भुजिया में कुछ नहीं, खाली जीर मिरचाई दऽ दियौ। आब देखियौ ऑलरेडी जे छै से फोरन एकर जे छै से भऽ गेल। आब एहिमे कनि एक रत्ती जे छै से हम एहिमे हींग देबै तरकारीमे। जिंजर गार्लिक के जे छै से हम देखियौ ग्रेट केने छियै, ई देबै आओर फेर ई सब देबै। तहने जे छै इहो आब अहाँके रोस्ट भऽ गेलै। आब एहिमे जे छै से हम आलू परोड़ गिरा दै छियै। दुनू चीज जे छै से हम सङ्गे बना रहल छी। कटहरके तरकारी अगर अहाँ वेज थाली बनबै छियै होलीमे तऽ कटहरके तरकारी बहुत ही लोक बनबै छै, लगभग लोक बनबैया जकरा भेटै छै। एकरा जे छै से कनी काल अहाँ पहिले ओहिना जे छै से तेलमे एकरा फोरनके सङ्गे भुजियौ, जेना एना जहन भऽ जेतै तकर बाद एहिमे जे छै से प्याज अगर दैके यऽ, नहि दैके कोनो बाते नहि, तऽ तखन अहाँ दियौ। तऽ तहन होइ की छै जे प्याज भी ओहिना मतलब बढ़िआँ रहै छै खायवला, नहि तऽ ओना प्याज जरि जाइ छै। प्याज डालि देलियै ओही काल एट the same time अहाँ जे छै से नमक स्वादानुसार डालि दियौ, थोड़ा सा हल्दी पाउडर डालि दियौ। और अहाँके मिरचाइ दैके यऽ तऽ कनि एक इहो दऽ दियौ ओही काल। एहिना तेज आँचमे एकरा रखियौ जे बढ़िआँ करगर करकर जे छै से भुजिया बनिके तैयार भऽ जायत। चलू ई तऽ एकरामे जे हमरा जे दैके रहै से दऽ देलियै। आब एहिमे जे छै एहिमे एकरामे जे छै से जिंजर गार्लिकके जे छै से हम ग्रेट जे केने रहियै ओ डालि देलियै हँ। कटहरके तरकारी जे बनबै छियै। आब एहिमे हम जे छै से कनि धनिया पाउडर, एकरा जेना अहाँ जे छै से चिकन बनबै छियै, मांस बनबै छियै, ओही तरीकासँ जे छै से एकरा बनायल जाइ छै। कनि मिर्ची पाउडर, कनि हल्दी पाउडर, जीरा पाउडर एंड गरम मसाला पाउडर सबटा हम एके बेर डालि देलियै। आ कनि एक रत्ती एहिमे जे छै से पानि दऽ दियौ, जाहिसँ हेतै कि मसाला बढ़िआँ जकाँ पाकतै। एहिमे कनि एक रत्ती नीमक सेहो दऽ दियौ कखनो भी मसालाके साथ, जे मसाला बढ़िआँ जकाँ जे छै से सङ्गे पाकि जायत। कनि 1 से 1.5 मिनट तक एकरा मसालाके सङ्गे जे छै से चलबैके छै। तकर बाद हम एहिमे जे छै से कटहर आलू दऽ देबै। आब देखियौ इहो जे छै से लगभग तैयारे भऽ गेलै। एकरा तेज आँचमे जे छै से बस दुनू सङ्गे तैयार। इहो डेढ़ 2 मिनट एकरा चलेबै आ ई जे छै से तैयार भऽ जायत। एकरा हम 1.5 2 मिनट चलेलहुँ हन। आब ई कटहर एहिमे जे छै से दऽ दै छियै हम। आलू अगर नहि दैके हुए तऽ नहि दऽ सकै छियै, लेकिन हम कनि दऽ देलियै प्रति अपन कनि बरखियारो भऽ जाइ छै। एकरा बढ़िआँ जकाँ छै से लारि चारि कऽ नीक जकाँ कनि आओर कनि जे छै से नीमक दऽ दै छियै आ टमाटर सेहो दऽ दै छियै कनि। चॉप सुन्दर बनि गेल हँ, तैयारी भऽ गेलै हँ पूरा। आब एकरा जे छै से हम एकरा हम ढकि दै छियै आ बन्द कऽ दै छियै चूल्हा। आ ई जे छै देखियौ इहो जे छै से बढ़िआँ जकाँ मसालाके सङ्गे जे छै से हम पहिले चला लेलहुँ हँ सब चीज। आब जे छै से कनि हम पानि देबै, बेसी नहि दैके छै, लटपटे बनैया। पानि दऽ कऽ एकरा जे छै एकर 3 सीटी, 3 सीटी लगा दियौ आ लगा कऽ एकरा बंद कऽ दियौ। एही तरीका से जे छै से हम जे छै से चिक पीस के छोले सेहो बनेलहुँ हँ। तऽ ओ बस सेम मेथड ओहोमे जे छै से अपनाबैके छै। ओहो हम भोरे बना लेलहुँ गुलाब जामुन के संगे, कियाकि बहुत कुछ बनबैके रहै तऽ ओ जे छै से वीडियो बहुत लम्बा भऽ जेतै। अब ई जे छै से ई मालपुआ के बैटर बनबै छियै। तऽ मालपुआ बहुत ही तरीका से लोग बनबै छै। मालपुआ मे अहाँके केला डालै छै, मालपुआ मे जे भी जे छै से अपना अपना तरीका लोक अपनाबै छै। लेकिन एहिमे जे छै से हम जे देखबै एते हम मैदा लेलियै हँ। आ मैदामे जे छै थोड़ा सा जे छै से ई शुगर पाउडर, जते अहाँके मीठा अहाँके पसन्द हुए तते शुगर पाउडर देलियै हँ। आ एहिमे छै से मिल्क दऽ कऽ एकरा दूध के संग एकरा मिक्स करे के छै बढ़िया जकाँ। एकरा बढ़िया जकाँ जे छै से पूरा एकदम गिठली नहि रहि जाय तेना भऽ एकरा बढ़िया जकाँ एकरा मिलबै के छै। एहिमे जे छै से काजूके पेस्ट बना कऽ कनि सेहो दऽ रहल छियै। ओना अगर काजू दियौ तऽ ओकरा मुँहमे आबै छै तऽ लोक पसन्द नहि करै छै। थोड़ा सा काजूके पेस्ट बनेलियै हँ आ थोड़ा सा इसमें किशमिश। एकरा हम सेफरन फ्लेवर बनाबऽ जा रहल छियै तऽ एहिमे सेफरन सेहो हम डाललियै हँ। आ आब एकरा सबके बहुत बढ़िआँ जकाँ जे छै बढ़िआँ जकाँ मिक्स करैके छै साथमे, खूब सुन्दरसँ जे छै से सारा चीज जे जे एहिमे हम देलियै हँ से बढ़िआँ जकाँ जे छै से एहिमे मिक्स भऽ जाय। बहुत तरीकासँ लोक मलपुआ बनबै छथिन, बहुत ही तरीका छै एकर, जिनका जे पसन्द छै ओना लोक बनबै छथिन। अगर अहाँके लागै गाढ़ बनबै टाइममे तऽ कनि थोड़ा सा एहिमे जे छै से मिल्क आओर अहाँ डालि दियौ, कनि हल्का सा अहाँ एकरा बैटरके से पतला कऽ लिअ। ओ तऽ अहाँ बनबै काल अहाँके पता चलि जाइ छै केना अहाँके पसन्द यऽ आ केना ओ बनि रहल छै, ताहि मोताबिक लोक काज करि जायब। एकरा की करै छियै से हम करीब थोड़ा देर के लिए एकरा छोड़ि दै छियै एहिना। भऽ गेलै। आब एहिठाम दही बड़ाके हम तैयारी करै छी। देखिए जे छै से हम एकरा हम जे छै से दालिके जे छै से उड़द दालिके पीस लेलहुँ हँ। एकरा बहुत फाइन नहि पीसैके छै, थोड़ा सा जे छै से मोटे जकाँ एकरा पीसैके छै। एहिमे ज्यादा किछु नहि दैके छै, थोड़ा सा ब्लैक सॉल्ट, थोड़ा सा मिर्ची पाउडर, स्वाद जे जे अहाँके पसन्द हुए स्वाद से सब अहाँ डालि सकै छियै एहिमे। थोड़ा सा जीरा होल, आजमाइन, एतबा चीज एहिमे डाललियै हँ। आ एकर दही बैटर सेहो हम तैयार कऽ रहल छी संगे संगे। ओहोमे आओर किछु हम नहि दै छियै, एहिमे खाली जे छै से अहाँ ब्लैक सॉल्ट दियौ। आ दहीके जे पहिलेसँ फेँट लेलहुँ हँ, दहीके जे छै से फेँटनाइ बहुत जरूरी छै, नहि तऽ ओ बढ़िआँ जकाँ फुलबे नहि करत अहाँके दही बड़ा। एहिमे किछु नहि देलियै, खाली जे छै से हम ब्लैक सॉल्ट देलियै हँ। बढ़िआँ जकाँ छै से दही अगर फुल क्रीम या हाफ क्रीम या ताहि मुताबिक अहाँ पानि दियौ, लेकिन ओते पतला भी नहि लेकिन मोटा भी नहि होइके चाही। जे छै से एहि तरहके एकर छै से बनैके चाही, तहन अहाँके बढ़िआँ जकाँ जे छै से ई। आब देखियौ दही एकरा जे छै से हम बनाकऽ जे छै से रखने छी, बहुत जल्दी बनि जाइ छै इंस्टेंट। आ एकरा बढ़िआँ जकाँ जे छै से मिक्स करियौ। तेल ऑलरेडी जे छै से गर्म यऽ, एकरा बेसी मिक्स करैके जरूरत नहि छै। आओर किछु एहिमे हम नहि मिलबऽ जा रहल छियै, बहुत इजी छै ई दही बड़ा। हम हरदम बनबै छियै आ बहुत बढ़िआँ बनै छै, सबके बहुत पसन्द पड़ै छै दही बड़ा। देखियौ किछु नहि एकरा मिलेलियै हँ, बस भऽ गेलै, जे मिलबैके रहै से मिला देलियै। तेल छै से गर्म यऽ ऑलरेडी, बस एकरा दऽ दै छियै। हमे उड़द दालि संगे किछु नहि डाललियै हँ, जस्ट खाली उड़दके दालिके ही जे छै से ई बनेलहुँ हँ। ई तऽ 10-15 मिनटमे जे छै से हम दही बड़ा जे छै से केओ कहै छै दही बड़ा खायब, हम बना कऽ आगूमे दऽ दै छियै। खाली दालि जे छै से फूलल रहैके चाही। एकरा जे छै से देखियौ पाकै से पहिले फूलि रहल छै पूरा। देखियौ बड़ा केहन सुन्दर जे छै से तैयार भऽ गेल। देखियौ केहन सुन्दर फूलि कऽ। देखियौ ई दही के जे छै से एना रहैके चाही। देखियौ न गाँव न मोटा, एहि तरहक जे छै से होइके चाही। आब देखियौ ई जे छै से सीधे निकालि लेलियै, निकालि कऽ जे छै से डायरेक्ट हम एहिमे डालि देलियै। बस डालि दियौ। और एकरा छै से बस सबके डुबा दियौ अच्छा से। बहुत बढ़िया से फूलि जाइ छै, किछु करैके जरूरत नहि पड़ै छै एहिमे दहीबड़ामे। बस सबके डुबा देलियै। बस एकरा जे छै से एकरा ढकि कऽ एकरा छोड़ि दियौ। अभी अपने जे छै से देखियौ मलपुआके जे छै से आब छानै छी। मलपुआके जे लेल हम तेल चढ़ा देलियै, तेल गरम भऽ गेलै हन। दऽ देखै छियै केहन एकर जे छै से ठीक छै। एकर बैटर बैटर एकदम परफेक्ट यऽ। देखियौ कते सुन्दर जे छै से फूलि कऽ ऊपर आबि रहल यऽ, बहुत बढ़िआँ। सुन्दर मलपुआ बनि तैयार भऽ रहल। आब देखियौ ई छै से एकरा निकालि दै छियै। कतेक सुन्दर ई बनलै हँ, कतेक सॉफ्ट, बहुत बढ़िआँ। केसरके कलर जे छै से एहिमे से एकदम खूब सुन्दर लागि रहल यऽ। आ मलपुआ सब हम छानि लेलहुँ हँ। होली के जे छै थाली बनाबे जा रहल छै तऽ तरुआ आ पापड़ तऽ एकदम जरूरी छै। तऽ एहिके लिए देखियौ हम तेल हम चढ़ा देलहुँ हन लोहिया। एहिमे कनि छै से पिठार छै, पिठारमे कनि हल्दी पाउडर, नमक स्वादानुसार आ कनि जे छै से मिरचाइ पाउडर, आओर किछु नहि देलियै हन। एकरा बढ़िआँ जकाँ जे छै से हम मिला दियौ। आ देखियौ तरुआ जे छै से हम देखियौ आलूके तरुआ, परोड़के तरुआ, आ भाटाके तरुआ, कोबीके तरुआ, आ प्याजक तरुआ आ मिरचाइके तरुआ, एतेक जे छै से हम तरि रहल छी। आ जे छै से लीजक पापड़ सेहो जे छै से तरि लेबै दूगो। हमर घर जे छै से पूरा जे छै से होली जकाँ आइए जे छै से गमकि रहल यऽ पूरा घर। पूरा व्यंजनक जे छै से खुशबू पूरा घरमे जे छै से आइए होली जकाँ लागि रहल यऽ। एकरा छै से हम पूरा तेल ऑलरेडी गरम छै, एकरा छै से हम कोबी पहिले तैर लै छी। कोबी संगे आलुओ सेहो दऽ दै छियै। दुनूके जे छै से टाइमिंग लगभग एके रंग लागतै। कोबी, प्याज, भाँटा, मिरचाइ, तरल आओर जे छै परोड़ धऽ दै छियै। बस ओकर बाद पापड़ तरि लेब, बस फिनिश। हम से थाली तैयार कऽ देलहुँ हँ, वेजिटेरियन थाली, होलीके थाली। हमरा जे सब उपलब्ध रहै एहिठाम से हम बनबैके कोशिश केलियै हँ। तहन तऽ बनबैके कोनो अन्ते नहि छै जे कते तक अहाँ बनाबी, कोनो सीमे नहि छै। होलीमे लोक जे छै से मिठाससँ लऽ कऽ चटपटासँ लऽ कऽ सबटा जे छै से लोक मतलब खाइके कोनो अन्ते नहि छै। अहाँ सबके हम होलीके ढेर सारा शुभकामना दऽ रहल छी। सबके जिंदगीमे हंसी खुशी भरि जाय, सबके जिंदगीमे सबके जिंदगी रंगसँ भरि जाय, कलरफुल भऽ जाय। जहिना एहि थालीमे हम जे छै से पूरा कलर सजेने छी, देखियौ रंग बिरंगी कलर जे छै से एहिमे हम सजेलहुँ हँ होलीके लेल, अहिना अहाँ सबके जिंदगी जे छै से रंगसँ भरि जाय, ई हमर शुभकामना छी अहाँ सबके लेल। हैप्पी होली सबके।